पबनी के अब 5-6 दिन रह गेलै। छठ तो हम की अपनो करबै, करही पड़तै, कहला कि बाँट फाट भऽ गेलै। सरलाई वाले नंदनी है कता छे? कथी भेल भौजी? कतौ कते आबा? कहली कि सामान सब कथी कथी चाही लिस्ट बना के हमरा दऽ दू। कैला से अपनो छठ हेतै। अपनो छठ होती मतलब? छठ नहीं होती अपना, खाली वही सार पेटला के घरे होते है। छठ नहीं होती। माई बाबू रहलिए तो माई करी रहलिए, माई बाबू मर गेलै अब अपन अपन करबै। नहीं ओकरा से कोई नाता, नहीं ओकरा काम धंधा, नहीं पर पबनी से नाता, वो अपन करते अपनी अपन करब। अच्छा हम लिस्ट बना के अहाँ के दे देब। भैया पबनी मोर भैया घरे नहीं जेबै? है कौन भैया घरे? कौन भैया घरे? तोरा सिर्फ एगो भैया हो, एगो सुखरा भैया हो, भैया घरे। हाँ ठीक है भैया, हमरा एगो भैया है से कह देली हम। है त अहाँ कथी मुँह तक कि जायब लिस्ट बना के लाए? लो हम जाइ छी त। छुटला भैया? हाँ जा भाई ये नहीं आई। हाँ नहीं देखो घाट बनाबो। घाट बनबा? घाट चेत देली हम तो तोरा देलिए गुटा तोरा आई अनल लिट भैया नहीं था त दुनु आदमी जे ठाम होत ने। है केना दुनु गोरा के ठाम होतै? तोरा पता हो कि ना हमरा दुनु के 36 के आंकड़ा चलै छै। होते भैया चल तू अलग अलग चलिया, तू दुनु भाई चल। अलग अलग तो होबे करती, घाटो अलग अलग रहते। चलो ना कोदार ल लै छी। ओ चलो घाट बनाबै। कत छी? घर में छी? ए कथि भेलैया? भरि दिन रहै छी अहाँ घरे में ढुकल। त कथि करू कहू ना? कहलियै कि छठ पबनी के त 4-5 गो दिन रहि गेलियै, एकचोटी बौआ से पूछती ना, छठ त एके जगह करब ना। ए कथि बजलिया? छठ एके ठाम होई है, वे बाटल भाई पड़ोसिया दाखिल होई के वो अपन छठ अपने करते के, हम ओकरा जना छठ उठ नहीं करै छी। छोट मोट झगड़ा त सबके घर में होई, एते कहूं पिताइल के वो जेठ भाई भ के। उ सार त महा हरामी है के, अगर अहाँ के बड मोह माया एबे ना त जाओ अहाँ ओकरा जना छठ करब, हम ई पर पबनी अपने देख लेबै। अहाँ के जे मन में हवा नहीं से करू, हमरा पता नहीं गरमाओ अहाँ। हां तो से है, एई घर में मर्द के जूत चले मौका के नहीं, मौगी नहीं छी हम। जाओ अहाँ जाओ तो साँझ में जाए वहाँ बाजार सब सामान लाए आए, आ दोनों भाई के झमेला में हम केला पड़ू। ठीक है जाओ। अच्छा लाइव ले सामान। चल ना चल ना चल ना। कतेक धूप उगे लगली यार। ये हवा आयु भैया बुझल ह चल ले लिया भैया। ने यहाँ है अपन तीनों आदमी छी। तीन आदमी के? हां तीन आदमी कौन कौन है? तू दुनू भाई हम अकेले अनि महात है। कौन दुनू भाई? हम एक भाई छी, एक भाई। तोरा समझ में नहीं आबै छौ? एक बेर में कहै छु त। हे माल तू चल माइट हो भैया, ये तो तोरा एहि पार है पेटला भैया, एहि पार तोहर, एहि पार हमर, बुझलह भैया? से समझ में आलू ना? हां ठीक है। ना त तारे हम अपन जन छेन हला देबै छी, अनिमा हम रहि जाइ छी, बुझलह? अनिमा तू दुनू ठीक है। तले हम तनका आबै छी, एक मिनट रुक। भर छेन हला जल्दी तनी आउ, घाट उठिल लै छी। हटा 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 ला तनी कोदार ला ना ला ना। हम 1 इंची छोड़बे न करबे। नाइफ के फाटल ओइ सार जेका हम बेईमान न छी जे घाटो में फाट के लेबै, और सही सही हमर जितने होती तितने लेबै। बीच में बीच में डालो, बीच में छोड़ दिया। रुक सुन। हाँ। धूप ज्यादा भ गेलै, सुबह सुबह शाम शाम आबै छी, दू दिन में रेडी कर लै छी। सबसे सुपर अपन घाट होय पर। चल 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 चल। हेलो छठ में नहीं आबो जीजा? हाँ तोरा आबे के मन नहीं छै, बोलू भटाका किना लेबे ने कंजूस आदमी तो। कथी करी छे? एक गिलास पानी ला। भौजी के कहो ना हम जीजा जोरे बतियाइ छी। हे बात करी छे त एक गिलास पानिओ नहीं दे सकी छे? भौजी नहीं दे सकै छ? हाँ हो भौजी दादा तू बात कर। कत छी सराय वाले? हम खा ले। कत छी? अरे के कथी कहै छी? माय के गिर हो गेल। एक गिलास पानी दू। पानी पानी दू ने यार। के छौ? कौन जीजा हो? कौन जीजा है? बड़का जीजा है क्या? है त बड़का जीजा तो आराम से नहीं बात सकी छे। आ कोई के बाजू त कथी भेज? ए पानी जे ला के लिया घून छी हम, पानी में दहा जाब। इतने ओइ गिलास में तरकारी ध देले छै, में पिउ ना। जिया जुरा गेल। ई कोदाय रख दू ठीक है। आ घाट के चेत देलियो, काल्हि भोर में जाके बना देबै आ साँझो में जाके कनिका कनिका बना देबै। आ हम की करै छी तनिका आराम कर लै छी, तहले अहाँ खाना लऽ के आउ रूमे में खा लेबै। आ काल्हि अथी नहीं साँझे में आनि देबै सामान सब। हाँ त लू जाओ, हम खाना लेके अहाँ के रूमे में आबै आ छी। तू तनिका कम बतियो, मोबाइले में घुस जो। कोन का देख लिस तो कत मोबाइल में घुस जाए, हम जाइ छी कथी करबै। दुनू भाई के बीच में लड़ा लड़ाबऽ पड़तै। बीच में हम पेलाइत रही चटवा चटम तोड़ैत रही। नहीं थी पेटला भैया तो तो भी हो भैया हे ठुटला नहीं तो हाथ में एक हाथ ढुटिया देने थो दाई चै दियो दुनू से तटम तटा होते ते यार बीच में माराई दाई थी हम। जूता में कत्ते लागल है, लगे है कि बिलाई की कुत्ता हेक देने है के, घर में धियो पुतो न है से कभी धिया पुता हक देने है के, एक जूतो नहीं साफ कर राख सके। ए केने गेली? एने आओ ना जल्दी, लेट भ रहल है हमरा। ए निकलब जल्दी कि मुँहे में मेकअप खाली करैत रहब। हमरा जूता पहिया मोट के लागल है, अहाँ के खाली कते अहाँ चिचियाइ छियै? खाली एनी टाइम हमरा मेकअपे पर रहिए लागल बुझाइ, खाली तू सब दिन हमरा ई मेकअपे किन किन के आनि दही नै। हे हम ने किन के लाबि दै छी त कोनो दोसर कोई लाबि दे की? हे कहि दै छी ज्यादा नहीं बाजू, आ पबनी सन समय में हरहर खरखर हमरा जोर नहीं करऽ, जा त जाउ चुपचाप बाजार। ए बाजार त हम जइबे करबै के, अपने मुंह पर ध्यान राखू ना, हमर जूता कपड़ा पर केला ध्यान राखब। बड़ी खून से आके देख रहल छी, खाली जूता के हमरा मुंह जरे कंपेयर कर छी, कते हमर मुंह जूता सन के है। ए हमर कह के मतलब उ न है, अहाँ सोचै छी त सोचू। ए अहाँ के नजर में हम जूता के बराबर छी? अहाँ पहिले जाओ बाजार, आ बाजार से आओ तब एक थरिया देब खाइ लागी, आओ पहिले। ए सुनू ना, सुनू मजाक कैलिए, सुनू ना अनलित भैया दुसार कहाँ के डेराइयो देले। कथी भेलु? टट्टी भेलै, टट्टी नहीं भेलै ते पूछा ना तू। रे सार केकरा पर पहाड़ गिर पड़ले से कथी नहीं भेलै, कथी भेलै से तोरा से पूछियो, बोल ना खोल के कथी भेलै। तू ठुनबह ना त माथा पर बोठार त होल त अभी त अभी। रे सार बोखार तक हमरा माथा पर चढ़बे कैल हवा, घर वाली हमर रुस रहल हवा। नहीं सुनबे हम तो तोरा से। अनि छुन ना तो ने एक ठान ढुटिया देत त। ए सार कथी बजै छै, कथी हमरा में एक हाथ घुसा देलकी है? तोर भाई ठुटला नहीं छ। ए सार कोन सुखरा ओकर नाम हम नहीं लिए, तार ओकर नाम लेके रहतो ना त रोडे पर से ओकर नाम लिए। ल ले त धोति देला आइ तू ढाट ने ढ बना ते में एक हाथ ढुटिया देने छो। खाट में एक हाथ घुसिया देने है, हमरे घाट में एक हाथ घुसिया देता है। हो हो ए रेखा वाली ई झोरा झोरा धर अल्लाह हमर चप्पल, हम आबै छी घाट पर से आर के देखबै छी हमरा घाट में एक हाथ घुसिया दे। चल तो ए रेखा वाली आओ ना जल्दी। कथी भेल, कथी ला चिचियाइ छी? ए उ सुखरा सार एक हाथ काने घाट छाप के बेसी हमरा में गदल के या। चल ना माल दिया। कथी भ गेलिया? अहाँ झोरा ई जूता घर में धरू, हम अखन देख के आबै छी के घाट पर। पहिले चप्पल काहे हमर चप्पल नहीं सुझाए चप्पल ए अंगना में है, आधा ओइला से हम ल लेबै के, हम आबै छी तुरंत। चल त तू देखबै छी हम। ओने रही मोर की हाल धऽ लेले की टेटियाइत रही सी, जे मन से बोलत रही, साफे दिमाग नहीं कि एकरा पागलपंती में हम नहीं पड़बे, जे मन से कर। सुमित भाई देखै छी छठि तऽ नजदीक चलि एलै, पर अभी तक गर्मी नहीं खत्म भेलै। देखै नहीं छियै गाछी पर गाछी कटा रहल अपना देश में, तऽ केना गर्मी खत्म होते? से बात तऽ है, मगर ई गाछी कटेला से मतलब गर्मी बढ़े की? देखे नहीं छी गाछी कटाई तऽ हरियाली सब नहीं खत्म भऽ जेतै, ताहि दुआरे मौसम एना भऽ जाइ, छैरा सब खत्म भऽ जाइ ना। अच्छा ठीक है, जे बात हम बुझली, मगर ई पर्यावरण चल तो तू देखा त ए नीरज भैया कतऽ जाइ छियै? ए घाट पर जाइ छली के। घाट पर आइ कथी करे जाइ छी? घाट पर घाट पर घाट पर जाइ छी एगो सार के लाश गिरा देबै। हे पर पबनी के दिन में ओहन बात बजै छै, मार काट करे वाला दिमाग नहीं है, छठ के दिन में एहन बजतै। हम खराब बजै छियै आ उ जे हमर भाई सार घाट में एक हाथ पर हा के हमरा में छापि लेने है के, तो कथी भऽ गेलै? एक हाथ पर हाइए के तो कथी भेलै? अरे भाई सुन, जमीन नहीं लऽ लेलको बुझले बात, जमीन नहीं लऽ लेलको, पूजे पाठ करे के लागे किनका ऊपर नीचा कऽ लेलकै तऽ किनका मिला के कऽ लेबै ना, कि वही के लागे जब मारि देबी काटि देबी। ना ना वो हमरा में घुसिया लेलकै, हम छोड़बे नहीं। चल चल हम सुन, याद कर बचपन के दिन जे दुनू भाई कते बढ़िया खेले कूदे छलै, आर उहे भाई तोर दुश्मन भऽ गेलौ। बचपन के दिन छोड़ा, ओकरा हम छोड़बै नहीं, वो हमार बड़का दुश्मन भऽ गेलै। चल चल ज्यादा दिमाग नहीं खराब करिहे, ठीक से जइहे, ठीक से अथी करिहे। चलू ना कतौ के समझाबै छी, दिमाग दै छी। अरे लड़ाई कऽ लेतै तऽ फिर दिक्कत हेतै ना भाई। लड़ाई कऽ लेतै तऽ अपना सबके कथी के दिक्कत होतै? अरे हेतै, पर पबनी के समय है, आ एहन पबनी साल में एके बार बहुत बड़ा पबनी होइ छै। ए छोड़ू हटाओ चलू ओते बाताबाजी नहीं करू अपना सब। तो उहे बुझली ना अगर कुछो भ जेतै तो हमरे अहाँके ना दिक्कत हैत जे काल्हि के डेट में ओकरा सम्हारऽ के लागि मैनेज करऽ के लागि। ताहि दुआरे कहलियै कि लड़ाई झगड़ा नहीं करे आ पर पबनी में सब कोई अच्छा से पबनी त्योहार कऽ के अगाड़ी घर बढ़। तू चल तारे बिल्टू अगर तोहर बात सही निकललो ना तो ओकरा हम देखबै छी। तू चल देखा चल ना ये ठा ढोटा लेने छो ओते घुस का देल के आइ रे ई वाला तोहर ओइला से जाते। हां भाई हमर ई अटल ठुटा के भेला ई तोहर भेलो आ हमरा राखि देल के इतने दूरा। हां आइ रे तार देखी त कत लाइव के धरल के एमे हमर डाला अटतै ने दियौरी अटतै क देखी त केना गारि देने है ए एटा धइलो नहीं अटतो। अच्छा ओ सार जे का हम बेईमान नहीं छु त बाहा बार का बेईमानी सार दहिया से भीन भेलैया हमरे से। रुक हम नाइप के रुक रे तू छोड़ हम ओकरा जेका नहीं छी देखी नहीं ईमानदारी से नपबै के 1 2 आ 3 हो ने। हां त एक त एते भेला। हां आ ले हम बीच में देखी हम ओइ सार जेका बेईमान नहीं छी सार हमर दुश्मन जेका करे के बीच में गाड़ी आ तू चल त घरे ओकरा हम घरिए फेर छेबे। तू चल ना घरे या ना यार। हे बारी हम तो ठुटला भैया आइलो देली पूरा पोल ठोल देती दुनू भाई मिल के हम मुठान फोल दे हम चना दे दुनू बहाना मेरा हम अपना रहल चल जाय। ए तारे ले तो कैला रुक गेले चल चल दे तू भैया छोल रहन हो भाई भाई होई बुझलो हो भाई भाई न धरना नहीं चल पबनी जन ते दिन है तो तोहर मन कथी हम छोड़ देबो एकरा छोड़ रह आय डोटल धरती चल तब अथी चल। हां तो तू गवाही रहे देखी हम केना के फाट देली हम अपना भाई के हम दवाई चोल छेबे तब दिन चल तू चल घरे चल छोड़ देबे ए बेरी ओकरा माफ कर दे छी। चल चलो ना भैया चलो ना तो की कर तो अपना घरे जो हमहू अपना घरे ला जा तो पहले जो चल दिले अनल दीत भैया हम तैयार रहूं अपना लो हमरा की झाड़ पर अभी हमर टाइम बाकी है। हां बउआ छोटकी केना रखिए बढ़िया से रखिए ना। बढ़िया से त रखे लेकिन रास्ता से जाय छल त बजा लेले सुखरा भए देखते त बड़ बसते। एकरा दुनू भाई के ओने झगड़ा होइत रहे ओने बोलते बुझलिए। अहाँ निमन से रहै छी ने कुछो के दुख तकलीफ त नहीं दे। बड़ बढ़िया से रखे भौजी हमरा बड़ मान लेकिन भैया कत गेलिए। भैया के छोड़ू ना हमरा त दुइए गो ननदे छलिए एगो अहाँ ओकरे में चलि गेलिए आ एगो के त बियाहे भ गेलिए। अहाँ केना बढ़िया से रहै छी ने। कई बेर भौजी अहाँ पूछै छी बढ़िया से रहै छी कि नहीं रहै छी हमरा डरो लगे सुखरा भैया केनरो से चलत त बसते। ए बहिन छै कखनी एले ओ छोरा कोनो बात त नहीं ने कहै हौ नहीं निक जका राखै छै कि ने। उ नहीं अलिए उ जाय छले त हमही बोलैलिए कहली केना रही नहीं रही बौआ। ए भने बोला लेलिए के बहिन इहो तोरे घरो के अबै जाइत रहे आ बोला त लेलिए खाइ ला नहीं पुछलिए कथि खाइ ला दी। अहाँ दुनू भाई के झगड़ा में बहिन के फाट बखरा भ गेल एगो एकरा में एगो ओकरा में। हमरा इच्छा नहीं कि हमर ननद रहे हमरा ननद छथि में हम बेगर ननद के रही छी तो ओइ में हम कथि करे के उहे छरा पर बुद्धि है दोसर के बुद्धि पर चले है। कथि तो दुनू हल्ला करे छै भैया केनो से सुखरा भैया चलते त हमरे पर बसते। हे कौन सार बजते के हमरा बहन के कथि कहते। अही के बहिन हम नै फाट बखरा जे होय रहलिया त अहाँ कथि बजलिया कि हम अपना बहिन के हम अपना पैसा से शादी करा देले छी जे ई छोटकी है सुखरा में रहते त अब कोन मुंह से बजै छी लाज नहीं लगिया। ए छोड़ू न कथि बीतल बात से हमरा याद दिलाओ। छोड़ू न भौजी कथि भैया छले पीत किस में बजा गेल कनरो से भैया त बस के हम जाइ छी के। बे सुन न सब अहाँ के कारण से हम ओइ में कथि क देलिए से अहाँ हमरे गलती है। हां त कथि ओ त सब कोई कहल के जे एना एना के फाट क दे एना एना के फाट बखरा क दे। लाल बबुआ छली अहाँ नहीं रोक सकी छली अहाँ नहीं कहि सकी छली। ए जाओ छोड़ दियो हम अकेले रही छी त अहाँ के त खुशी मिलिया नहीं। ए छोड़ू जाओ उमर से कनका नाश्ता बना के दो हम कनका हाथ गोर धो के आबै छी। नंदनियो कहाँ चल गेलै से अभी तक ले न पता नहीं कहाँ सट जाइ छी ओकरा कोई काम धाम पर ध्यान रहै छी से। जा लाओ न कुर्सी चल अली लाओ न कुर्सी चल अली। भाई के कतेक धीमर छी अहाँ लो ना पैसा देलक नहीं देल की पैसा ओहे त टेंशन निकल गई काल सुबह देबे काल सामान आन देबे भेते नहीं होतै कोनो बात नहीं अहाँ काले आन देब। आ ओती बेर त अहाँ कहाँ रहली है अतेक देर से कहाँ रहली एके गोरा के घरे गेल रहली 3-4 आदमी के घर गेल रहली। अब नहीं भेली मैनेज त कथी करी हम हैं। आ नंदनी कत गेलै नंदनी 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 ए घर में रह तब ना बाजत घर में रह तब ना बाजत घर में नहीं त कत गेलै एनी कारी गेलक घूमे एनी कारी गेलै। हां अच्छा कोई बात नहीं आबे दू कते देर पहले गेलिए कते देर भे गेली गेल ठीक है अहाँ नाश्ता बना। नाश्ता हम बना। जाइ छी। चूरे फ्राई कर दियो, ओकरा आबऽ दियो पहिले। तोले तनका भैया के फोन लगबै छी, मामा के बेटा के होती कहूँ ओकरा से। अच्छा ठीक है भैया, होती तू काल्हि मतलब भेज दऽ, काम है बुझबे करी छौ। हाँ ठीक है ठीक है, ला रखै छी। ए कहीं भैया के मालूम नहीं चल गेलै कि बड़का भैया घरे चलि गेल छै। कथी भेलै भैया? कथी भेलै? कतऽ गेल छलै? विवाह के घरे गेल छली के। अता अता कि ओकरा घरे गेल छलै? नहीं, ओकरा घरे नहीं जाइ छियै। जयबो नहीं करिए, जे दिन ओकरा घरे चल जेबे ना ओहि दिन बुझे ना घर के नहीं घाट के। जो घर में भाभी नाश्ता बनबी छो, नहीं जो ना किचन में जो, भाभी नाश्ता बनबी छो, हेल्प करिए आई। काम धंधा नहीं। पेटला भैया टाम बिराल याब टाम ठुटला भैया पूरा टलती याब डाल दीजिए याब राइटे ठुटला भैया तहला हे पेटला भैया टोल घाट हलै पले तो राइटे या भैया तो धोके आबै छी, रुकू। नानी बाबा भैया कहाँ हाव? घर में है। तनी बोला दे, बोला था। हाँ भैया, देखवा क्या हाल छ? कदे भैया हाव धाट नहीं छ। कदे धाट घाट धाट धाट बनाते हो। ए घाट तनी हेरा फेरी चढ़ देने थो। हेरा हेरा फेरी कर देले के? हाँ, पेटला भैया पेटला के हमरा घाट के हेरा फेरी कर देले है? हाँ। मतलब 2-3 हाथ हलै पड़े ने थो। कथी 2-3 हाथ तरफ लेने है? सही बात है, ई बात सही है। एठम सही बात है भैया, चिड़िया ठाटे तो है छियो। एकरे भात पता छै भैया तो तरहवा के। ए तोरा बीच में कोनो बोले के जरूरी? तू कता जाय छले? छल नहीं धोला। जो जो तो अपन काम कर रहा। अगर जाय तोहर बात सही ठहर गेल ना बिल्टू, त आइए ओकर कहानी खत्म है। चलो ना सब, चलो ना। चल चलो। देखो ता, देखो ना। ए यहाँ भैया, यहाँ यहाँ। अच्छा मतलब हमरा आइला कथी खाली ढकना धरे के है? आय सार जब तू देखलै तो ओकरा कहे ना लेबा। हे हमर तो मारल तो अब तोरा मारे लगतौ, कोई बात ना है। सार जब वो ओकरा जोरे अथिए चलती ता अभी लख नहीं रखतै, कुछो नहीं रखतै। चल तू तू चल हमरा। भैया हम नहीं देब, हमरा डोटले तामी बुढ़ो बहुत तामी हम आइलो। कोन काम हो तोरा? हम आइलो तामी बहुत हो बुढ़ो न। तू खाली गवाही रहबै ना। हमरा बाद भाई तू फोन करबा हम चलि लेबो। ठीक है चलो, इला से तो अपना घरे चल दी है।